लेकिन अरे कुछ दिन रहलाके बादमे ओहो कार कीन लै छै। अगर अहाँ सोचै छी कि हम सऊदीमे छी, कतारमे छी, दुबईमे छी, अगर अहाँ एहि कंट्रीमे छी, अगर अहाँ चलि अयली तऽ अहाँ 29 देशमे जा सकै छी बिना वीजाके। वीजा नहि चाही। बहुते साथी सब हमरा ई कहैत रहै छै कि अहाँ यूरोपके कोन कंट्रीमे छी, यूरोप विदेशे से विदेश चलि अबै। अपना सबके नेपालमे अगर जकरा पास पैसा नहि है ओ आदमी कार नहि चढ़ै छै, मोटरसाइकिलो नहि चढ़ै छै, साइकिलसँ काम चलाबै छै। लेकिन यूरोपमे भाइ जकरा पास पैसा नहियो है सेहो आदमी कारेसँ घूमै छै। आब मानि लू कोइ सुपर मार्केटमे जे काम करैवला आदमी सब है, उ एगो जॉब करै छै, एगो काम करै छै, आओर उ आदमी सब BMW से अबै छै ड्यूटीमे काम करेला, BMW से अबै छै, महंगा महंगा कार से अबै छै। ताहिसँ की पता लगतै कि मतलब जकरा पास पैसा इनफ नहि रहै छै ओहो आदमी सबके पास कार छै आओर कारसँ ड्यूटी करै अबै छै, अपन जे काम है कारेसँ करै छै। ई चीज सब होइए देखके हमरा कुछ अजीब लागल। जेना दोसर जगह देखबै तऽ एना सिस्टम नहि छै जेना यूरोपमे छै। आ प्रत्येक आदमीके पास कार रहै छै। बहुते एतऽ स्टूडेंट वीजामे भी अबै छै, कते काम करैके वीजामे अबै छै, वर्क वीजामे अबै छै, लेकिन अरे कुछ दिन रहलाके बादमे ओहो कार कीन लै छै। एहिसँ ई पता चलै छै कि कार अइ बहुत सस्ता छै, कोइ भी लऽ सकैए आओर कोइ भी आदमी कार चला सकैए। लेकिन अपना सबके एशिया कंट्रीमे कहबै तऽ एना नहि छै। बहुत पैसा जकरा पास है सेहे सब कार यूज करै छै, बाकी दोसर नहि करै छै। बहुते साथी सब हमरा ई कहैत रहै छै कि अहाँ यूरोपके कोन कंट्रीमे छी। तऽ साथी सब होइए यूरोपमे सेंजन कंट्री कहबै तऽ 29 गो है। मानि लू अहाँ कोनो कंट्रीमे एबै ने, 29 गो कंट्रीमे कोनो देशमे अगर चलि अबै तऽ अहाँ 29 देशमे जा सकै छी बिना वीजाके। वीजा नहि चाही। जेना जर्मनी अहाँ नेपालसँ एबै, ठीक छै, जर्मनी अहाँ नेपालसँ जे एबै तऽ जर्मनी एबै तऽ अहाँ जर्मनसँ 29 गो 28 गो आओर देश अहाँ जा सकै छी जेकि वीजा नहि चाही। जेना इंडिया नेपाल, इंडियाके आदमी नेपालमे अबै छै, नेपालके आदमी इंडियामे जाइ छै, ओकरा चाही कथू वीजा चाही? कुछ नहि चाही ने। तेनाहिते अइए यूरोपमे 29 गो सेंजन कंट्री है, जे 29 गो देशमे अगर एहि 29 गो देशमे से कोनो भी देशमे अगर अहाँ चलि अयली तऽ अहाँ एहि 29 देशमे जा सकै छी बिना वीजाके। वीजा नहि चाही। ओनाहिते ट्रैवल कऽ सकै छी जेना इंडिया नेपालमे जाइ छी ने, तेनाहिते यऽ जा सकै छी। आओर जहाँ तक पैसा कमाइके बात है तऽ गल्फसँ ज्यादा पैसा एहि आदमी सब कमाइ छै। एहन बहुते आदमी सब है जे गल्फ कंट्रीमे रहै छै, 2 साल 3 साल ओहि काम करै छै, ओहिके बाद ओकरा यूरोप आबऽके मन करै छै। आओर एहन बहुते आदमी सब आयल छै यूरोपमे, जे कोइ सऊदीसँ आयल है, कोइ मलेशियासँ आयल है, कोइ कतारसँ आयल है, कोइ दुबईसँ आयल है, बहुत गल्फसँ बहुत आदमी एलै। 2025 तक बहुत आदमी गल्फसँ यूरोप चलि आयल छै। अगर अहाँ सोचै छी कि हम सऊदीमे छी, कतारमे छी, दुबईमे छी, अगर अहाँ एहि कंट्रीमे छी आओर अहाँ चाहबै कि हम यूरोप जाइ तऽ आ सकै छी। एहिमे ई कोइ डाउट नहि छै, मतलब एहिमे कोइ शंका नहि छै कि ओहि कंट्रीसँ यूरोपमे नहि आ सकी। 100% आ सकै छी, नेपालसँ भी आ सकै छी। बहुते आदमी सब आयल छै, जेना हमही आयल छी, नेपालेसँ आयल छी हम डायरेक्ट। आओर बहुते साथी सब जे छै सऊदी, कतार, दुबई, मलेशियासँ भी एलैए। मजासँ आ सकबै, कोइ पैसा बुड़ैके डर नहि, कोइ एहन टेंशन नहि, कोनो एहन दिक्कत नहि होयत आओर अहाँ सब सेफली यूरोप विदेशेसँ विदेश चलि अबै।